जय मिथिला। 2014 में रविशंकर प्रसाद जी घोषणा केलखिन कि शीघ्र दरभंगा और भागलपुर में IT park बनतै। 2014 बितलै, 15 बितलै, 16 बितलै, 17 बितलै, 18 बितलै, 19 बितलै, 20 तक IT park के कोनो खोज खबर नहि, IT park बननाइ शुरू नहि भेलै। तऽ 20 में हमसब हो हल्ला केलियै। रविशंकर प्रसाद के बहुत ट्रोल कयल गेलै कि भैया शीघ्र के मतलब की होइ छै, 6 साल भऽ गेलै, IT park किया नहि बनलै? तऽ रविशंकर प्रसाद के जखन ट्रोल कयल गेलै, बहुत कैंपेन हमसब चलेलियै, तऽ हुनका शर्म एलै और शर्म एलै तऽ आनन फानन में 2020 के कैंपेन के असर भेलै, I T park के शिलान्यास करवायल गेलै और शिलान्यास करवा कऽ एकर जे छै से अहाँके काज शुरू भेलै और डेडलाइन देल गेलै कि 2021 के नवंबर में I T park बनि कऽ तैयार भऽ जेतै। बहुत लेट भऽ गेलै, आब 14 सए भऽ गेलै 20, तऽ 21 में हर हाल में हम तैयार करवा देबै। लेकिन दुखद बात ई छै कि आइ 2022 छै, नवम्बर 2021 मे बनि कऽ पूरा भऽ जेबाक चाही छलैया, लेकिन अखन तक नहि भेलैया और नवम्बर 2022 सेहो एक महीना बाद आबऽ वाला छै और स्थिति देख कऽ ई लागि रहल छै जे कम से कम 1 साल 2 साल और लगतै अगर सही से काज होइ तऽ, और अगर तारीख पर तारीख, तारीख पर तारीख वाला काज होइ तऽ कम से कम 2-3 साल एहू मे लागि जेतै, जेना अहाँके DMCH मे लागि रहल छै, जेना अहाँके तारामंडल मे लागि रहल छै। तारामंडल पिछला 8 साल से बनिने रहल छै। DMCH के सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल 2016 में जकर शिलान्यास भेलै, 2018 के मध्य में बनिकऽ तैयार भऽ जेबाक चाही छलैया, हजार लाखों जनता के फायदा होइतै, गरीब गुरबा के फायदा होइतै, इलाज होइतै। लेकिन आइ 2022 भऽ गेलैया, 25 गो तारीख मिल गेलै, 25 गो डेडलाइन बढ़ि गेलै और अखन तक बनिकऽ तैयार नहि भेलैया। वएह स्थिति I T park के साथ सेहो भऽ सकै छै। 2021 के डेडलाइन समाप्त भऽ गेलैया, केओ बाजऽ वाला नहि छै, केओ आवाज उठाबऽ वाला नहि छै, लोकके मालूम नहि छै कि वस्तु स्थिति की छै। तऽ हमसब देखाबऽ एलहुँ हेँ इएह I T. पहला बात I T park लगिते नहि अइ, एगो छोट छिन पता नहि ई खंडहर जेना लागि रहल छै। तऽ हमरा इएह आग्रह रहत कि सबगोटा हमसब जागी और जागि कऽ हमसब जे छै से I T park बनाबऽ लेल हमसब आवाज उठाबी, कियाकि सियाराम झा सरस जी कहने छथिन, एहि सलाई में आगि बरत की बिना रगड़ने, पाय अब निज अधिकार कतहु की बिना झगड़ने। तऽ झगड़ा करऽ पड़त I T park के निर्माण लेल, I T park बनाबऽ लेल हमरा सबके लड़ऽ पड़त, झगड़ा करऽ पड़त। और I T park आब कम से कम 1 साल के 8 साल भऽ गेलै, कम से कम इहो साल बनि जाय और 2023 के जनवरी तक कम से कम एकर उद्घाटन भऽ जाय, एहि लए हमरा सबके प्रयास करऽ पड़त। जय मिथिला, जय मैथिली। ई हम छी और ई I T park के बोर्ड लागल है, जाहिमे ई देखा रहल है कि नवंबर 2020 में कार्य शुरू भेलै और नवंबर 2021 में कार्य समाप्त भऽ जेबाक चाही छल, लेकिन आइ के स्थिति में I T park के स्थिति है देख सकै छियै, नवंबर 2022 आबऽ वाला छै और कोनो एंगल से नहि लागि रहल छै जे ई अहाँके नवंबर में ई अगलो इहो साल तैयार हेतै। देख कऽ लागि रहल छै कि जे I T park में भी एम्स के तरह तारीख पर तारीख, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख मिलत।